नमस्कार, आप देख रहे हैं मिथिला सिटी न्यूज। बेनीपट्टी के सोशल मीडिया पत्रकार अविनाश झा के 4 दिनों के बाद गायब होने के उपरांत लाश मिलने के कारण समूचे इलाके में सनसनी फैल गया, जिसको लेकर आज बेनीपट्टी के मुख्य बाजार को बंद कर धरना प्रदर्शन किया गया तथा उनके परिजनों तथा क्षेत्र के आसपास के लोगों के द्वारा सड़क जाम करके अपराधियों को जल्द से जल्द गिरफ्तार करने की मांग भी तेजी के साथ वहां के लोगों ने की तथा ई सब थाना के सूचित कऽ कऽ गेलैए, थाना रिकवर भेलैए, पोस्टमार्टम करेलकै। अगर चाहिते परिजन ओहि समय में पुलिस के अगर कोऑपरेट नहीं करते ओ तऽ भऽ सकै छलै बेनीपट्टी ओहि रातिसँ जे छै से बंद भऽ जेतै या आंदोलन भऽ जेतै या किछो भऽ जेतै, भऽ सकै छलै या कोनो पैघ कांड भऽ सकै छलै। एखन हमसब शांतिपूर्ण बैसल छी, ओहि टाइम में लाश रहितै नजर के सामने में, केकरा रुकल जेतै? सबके आक्रोश रहितै ने, तऽ किछु विशेषे भऽ सकै छलै। लेकिन शांतिसँ ओकरा कऽ कऽ पोस्टमार्टम कटा करा कऽ ओकरा सिमरियामे जा कऽ संस्कार वगैरह कऽ कऽ तकर बाद एलैए। विचार कऽ कऽ हमसब तहन आइ 10 बजेसँ जे छै से प्रदर्शन कऽ रहल छियै। एहि बीचमे एसपी के एकटा बयानबाजी आबै छै कि प्रेम प्रसंगके वजहसँ ई भेलैए। अहाँ रिपोर्टर छी, अहाँके एसपी साहब देलथि है बाइट? नहि देलथि है। आर केकरा देलखिन है? हुनकर किछु जे चुनिंदा पत्रकार छै ओकरा। कोन अनुसंधान के तहत ओ निकाललखिन जे प्रेम प्रसंग? कएटा के गिरफ्तारी केलखिन है, एकर देलथि है रिपोर्ट? नहि देलथि है अहाँके। तऽ एहन कोन एहन अनुसंधान ओ कऽ लेलखिन, कोन एहन गिरफ्तारी कऽ लेलखिन जे एहि तरीका के? तऽ आब जे हमर सबके मांग छै, ओ पहिल मांग छै, हमरा न्याय तऽ भेटबे चाही। हमरा 24 घंटा के अंदर तऽ जे दोषी छै ओकर गिरफ्तारी तऽ चाहबे करी, लेकिन ओकरा संगे संगे हमरा जे छै इज्जत प्रतिष्ठा के साथ जे अहाँ अविनाश पर एकटा लांछन लगेलियै, ओहि लांछन के धोबैत अहाँ बेनीपट्टी के जनता लगातार कर रहा है, ब्लैकमेलिंग करता है, उसको डराता है, धमकाता है, उसके परिवार को भी धमकाता है। तो ये सिस्टम लगातार मधुबनी जिले में चल रहा है, लेकिन उस पर कोई भी कार्रवाई नहीं हो। और तकर बाद जे छै से न्यायोचित होय, एहिके लेल एस I T बैसै या सीबीआई जाँच हो या जे होय, ओहिके त्वरितमे जे छै से कार्रवाई होय। आ 24 घंटाके अंदर हमरा सबके चाही गिरफ्तार और स्प्रेडी ट्रायल के तहत ओकरा जे सजा हेतै, फांसी होय, उम्र कैद होय कि की हेतै। सब मामला जानलियै, बेनीपट्टी कांड में की केना भेलै, सब कुछ बड़ी विस्तृत जानकारी देलक।